हाँ ने सुन, तोरा मेला में मैं की सब लेबी से हमरा कह दे, बुझली? हाँ। ई मोटकी से नहीं लाग, एकरा आर के एक रति मर्यादा नहीं सीखे ने, जेकर माय बाप खाली ढौआ ले लेली ते तते मर्यादा के लोग ने जे, ताहि दुआरे कनी होशे हवा से से बात कर की। ए एने औते। मोट लोग के देह में कोनो दाम रहे छै? पान का खायल पियल हटी छै, तोड़ देबै। आइए, ई बुढ़िया से कते फुसर फुसर बतियाइ छलियै या? बुढ़िया के कहै छलियै हमर कनिया जे छै से सुपर डुपर ब्यूटीफुल छै, से कहै छलियै। सच? हाँ सच। बाप रे, हाथ मिला ना। रे एना या ना एना वएह जानमे न रहो न जाइ छी। कहलियो हमरा लए सब चीज पूरा न आबिया मेला से। आगे मैं आब जैसे तू बूढ़ सूढ़ भेली तऽ आब की लेबही गे? गोबा बूढ़ भेली। जेलस होय है ए बुढ़िया के, त करेजा पर मूंग के दाल धर रही है टुनकी वाली बुढ़िया के। तोर तऽ बाप देखने न रहो। एकर नाना देखने। देखी, नाना के ना ले छौ, जहिने मुँह से तौल के चमड़ा दो, थुथना झाड़ देबो। हम पूछे छियै एकटा बात, कहै अखनी जे कही थोथना झड़ि देबै, धड़फड़ा के देह पर खसि पड़तौ तऽ चिपाइए जेबही। ये सहिए कहै बकरी छै। के बच्चा जी खा में मियाँ जते। ए सुन ने, बाप की रे। सब लेबही से हमरा कह दे, मैं तू टेंशन नहीं ले, बुझली? एने आओ। हे सुनू ना, हमरा ला ने 5 किलो रस भरी आ 2 किलो मूंगबा आ हे 1 पसेरी सेब। हेरो एना या एना एना एना। गे बुढ़िया, चचरी पर बैठ के कचरी खाइ के मेर छै, मूंगबा खाइ छियै। रह न, तोरे तोरे दिसन बात करबे, टेंशन नहीं लिए ना। सच? हाँ, रह न। की घर वाला की कहै छौ? कही ना। कहलियो मेला दिहा हमरा ला उजरा रस भरी लिया, लालमोहन लिया, गाजा लिया, खाजा लिया, बतीसा कहै छै से लिया। ए बतीसा माल जाल के खिपै छै। नहीं रे, एते टा के मिठाई रहै छै, बीच में भूर रहै सुनू छै। ने, आहे एकटा पुरिया मुसमारा दवाई सेहो लऽ लेबै, खा के मर जते, टुनकी में चल जते बुढ़िया। झर के पुरिया भात खाय में कुरिया तू जे कुरिया टुनकी वाली हो जा वाली। ए, तू मुसमारा खा लेबी बारू तऽ 2 फीट घट भी, आ उ मुसमारा खा लेती गड़बड़े है जी। अच्छा सुनू ना, ये सारे चीज न न एबे मैं के सब चीज न न एबे जो। अरे सुन ना, ई बुढ़िया के कोन बूढ़ में शौक मेला लागल? जेबै काल्हि, खूब बढ़िया एकटा साड़ी लेने आबिया आ एकटा चानी के बाला लेने आबिया ठका हाथ में। सुनू ना। हाँ। हे उजरा कपड़ा, बाहन के कपड़ा लेने आओ, बुढ़िया के डाय हवे। हे दे जो जो हे दे लिए न न एबे जा। सच? हाँ। याद है कथी कथी? हाँ, लिपस्टिक के 5 वैरायटी। हाँ। रसगुल्ला, लाल मोहन। हाँ। और सब चीज छेबे खेलू। हाँ, सब चीज। आ हे ये आ ज्यादा कुछ नहीं तो लास्ट में नहीं हमरा ला अलता के एगो डिब्बा ल ले, सब रंग के कलर। हेते हेते लिया। जाइ छी। मार्केट में हेते देह जरल छै नैरा में, तऽ देखना न रे, सबटा उठा के लाना आबिया। ई 2 कट्ठा खेत बचल छौ, हेते। बेच के एकरे में लगा दिए। बुढ़िया देखना तऽ रही न। फटर कर रे बुढ़िया, तऽ मार पिटना से ठुकना फिट कर देबू टुनकी। दाह कथी हैया? अरे सुनू ना। हाँ, ये। 4 दिन के मेहमान छी, बुझलिए? हाँ। जते कर कर करै छियै कर दिया, तकर बाद तऽ फैल से राज करबै अपना आर के। हाँ, ये। हाँ, टेंशन ही नहीं लिए ना। आ सुनू ना, हाँ। एकरा भोज में ने बुढ़िया मरती तऽ मारे भात क के भोज क देबै। हाँ ठीक छै, तोहर माय जे मरतौ ताहिमे लड्डू जिलेबी वाला करबै, ठीक छै ने? बजर खसो, ठुनका से ठोर फोड़ देबो, हमर माय के ला मरतै बजर खसा देबो। सब दिन जिंदे रहत। हाँ। दै छलै कौआ के अमर आ पी लेलको तोहर माय। ठीक छै, जिंदे रहत। अकरा ठुनका से ठोर फोड़ देबो। अरे ले जाओ जाओ, सब चीज ने नेबे जा। सच? बाप रे, कते बुझै छै हमर टुनमुनिया। जाइ छी ताबे अहाँ लागी ने। हम जाइ छौ, हमरा लग किछो बिसरिया ने। हेते, हेते। अहाँ लागी मार पसा के रखने रहब, अहाँ के कते फेवरेट ये मार। जब हमरा हेते, लग जा। नहीं एलो। सुगा, बाय बाय। एकरा लग सामान एतो, हमरा लग नहीं एलो तऽ यहाँ रहतो घर में कि हमही रहबो बाहर में? हाँ हाँ, तू ही रहबी, तू गे रहबी माय। बाहर, हम हाँ। घर में। तोरा लग जे चीज नहीं ने नेबो से एकरा लग नेबो, से हम बुझै छी ने तोरा कते मानै छियौ कहत छोटे से। हाँ, से तऽ खूब मानै छी। हम नहीं सुनै छियै। माय के कहलियै तोरा लग जे छै से कम समय कनिया ले बेसी नहि नेबो, हमर डार्लिंग छै। सचो? हाँ, चाचियो। कते निमन हमर घर वाला हो। हाँ, से तो बाप से पता आब चलतो। जा। हाँ, एहिठिना कहै छै अपन घर परिवार में जे गार्जियन है छै तकरा बड़ा भीड़। अंदाज करियो जे अखनी एकटा टाका संग में नहीं छै, लक्षसेना के मेला तगड़ा लगल छै आ माइयो बात बुझे वाला नहीं या कनियो बात बुझे वाला नहीं। आखिर में तो परिवार तो चलबे पड़ते ना। सब आदमी का दुनिया में एक आदमी फेवरेट है जे कोनो प्रकार के समस्या है छे तो सारे समस्या के निदान नहीं बेसी तो कनियो से कनियो उ फेवरेट आदमी करबे करे छे। आइ तलिक देखलिए समस्या पड़ल रहलै है ककरो, कल के हर समस्या का हल है, आज नहीं तो कल है। समस्या सबके हल हेतै, बस धैर्य धारण करे के जरूरी रहै छै। हमर फेवरेट आदमी रे फेकना छै रे, रे फेकना छो भैया ओने गो। हाँ भैया कह की कहै छह रे? हाँ। ई लक्षसेना के मेला देखे जो एते दूर का आर्थिक स्थिति कमजोर कर देलकै। तो तोरा की दिक्कत भेलै से कह ना। हमरो जीएसटी लागि गेलै रे। थोड़ो जीएसटी लागि गेलै भैया? कनिया के माय के तते तगड़ा जीएसटी लगलै जे सब खापे होय वाला भाव छै। हाँ, तऽ पूरा करहक तू। हम सुन कहै छियौ, एहि मेला के बाद तोहर 1000 टका हमरा दे बौआ। मेला के बाद? नहीं, मेला में तो मेला के बाद तोहर मुंह घूर करे लेबो। नहीं, कह ना की दिक्कत है से कह ना। पैसा मेला में हमरा 1000 टका दे, कनिया के एते टा के लिस्ट छै माइयो के, मतलब सामान आरू आने के। हाँ। आ पैसा ई मुखिया जे छौ ने हमरा तो देह जरि जाय, आइ दिन से आबत कोदारि लए के कहत हमरा माटि काटि दै लए। मुखिया कहलकै मेला के बाद पैसा दे, तो 1000 के 1200 टका तोरा देबो। फेकना अखनी हमरा 1000 के जरूरी छै, प्लीज दे ना। भैया हमरा लग अखन 4 ना पाइ नहि छै, अखन हम खुद अखन पाइ मांगि रहल छी, दोसर से मेला में सब पैसा खर्च भऽ गेल हमर। कहै छी बड़ा जमींदार बाप के बेटा छै, हाई कोर्ट लगेने रहै छी, एकरा के नहि कहतै जे पैसा टका वाला के बेटा छै भैया गो। ओ भैया कखनो कखनो खाली इएह टा छै, पाइ कौड़ी किछु नहि छै भैया, जे छलै मेला में सब खर्च भऽ गेलै भैया। सुन न। हाँ। पैसा कौड़ी नहीं छ, जे कहबह से करबह तू। जे करबै से कहबै, कहकर मतलब कभी रजिस्ट्री कए देलै तऽ रजिस्ट्री कए देबह। ए भैया हम से थोड़े कहै छियह, तऽ जे कहबह से तू करबह। और तरीके कभी मर्डर कर लेल, खून कर, चोरी कर लेल, से करबै रे। तोरा पाई के जरूरत छ कि नहीं? तो पाई के जरूरत छै तऽ ईमानदारी के पाई, ई डुप्लीकेट पाई नहीं लेबो हम। तोरा लगे छै जरूरत नहीं छै भैया? तब जरूरत छै तब ने कहै छियौ। सुन ना। कहै छी जे कभी से करब, तू जे जे कभी 1000 खातिर से करब, ईमान बेच लेब। अरे तू हमर बात सुन ना। हाँ। ना ईमान बेचे के छै ना कोनो मर्डर करे के छै, तोरा पाइये से ना मतलब छ। हाँ। अगर भौजी से माय से उल्टे पाई दिया देलिए तो तू की करबक से कह, खर्चा करबक? खर्चा? हाँ भैया। अरे दारू नहीं भेटे छै तैयो नेपाल से बॉर्डर हम पेटी के पेटी टपा के पिया देबो तोरा। ठीक छै भैया, सुन ना। गौ बेटी हमर गौ की नाम छौ गौ? अरे ए ए देवी भगवती के नाम से एक बेर जोरदार ताली बजाबियो तो सब आदमी। वाह जा बेटा, जा जा बेटा। सुन ना भैया। हाँ। उल्टे हम भौजी से माय से तोरा हम पाई दिया देबो। केना का उल्टले उन कोन बात बजै छी रे? अरे सुन ना तू हमर, तोरा कुछ नाटक करऽ पड़तौ। करबै? कलभक ना। हाँ। आ देखियक भौजी आ माय तोरा से नहीं पाई दऽ देलकौ तऽ तू जे कहिया हमरा। ओए तब करबै, जे नि-, जे जे नाटक करी से नाटक। कुछो नहीं करबाक छै, बेसी नहीं। हम कहबै भैया गेल छला अहीं ले बाजार मेला सामान लबै ले, भैया के ठेस लगलै, मुँह से आवाज चलि गेलै, भैया बोक भऽ गेलै, तोरा इलाज ले पाई तऽ इएह से पार्टी कऽ दियौ। ऐ, पढ़ल सुगा कहाँ बोक भेलैया? भैया बेसी देर ले नहीं, 10 मिनट। 10 मिनट? हाँ भैया। 7 मिनट रहबो, 10 मिनट के बाद हमरा किछो बजाइए जाए तो फिर छोड़ दक तब। तो हमर माय धौना तोड़ी देतू। सुन ने भैया। हाँ। 10 मिनट कोई बोक बन जाइ छै, तोरा पाइये से ने मतलब छ। हाँ। 10 मिनट में की जेते? अल्ले बन जेबो। बन जेतै। पैसा लेकिन हेतै ने। लेकिन खर्चा करे पड़तै भैया, बात से मुकरियक नै। अरे करबो रे, अधे संतोष उठ जाइ छौ तुरते। अच्छा ठीक छै भैया, तऽ करबै। चल अपना और। हे दिल्ली चल। चल देखा दै छै केना पाइ अबै छै। अरे तेरी चल तऽ देखै छियै केना होइ छै। हम चाहब अपने सबके एक बेर जोरदार ताली होबक चाही। भोरे गेलै या देखियौ 9-10 बजे निकलली मर्दबा अभी तक नहीं एलै। बुझाइया एकरा बच्चन खसि पड़लै। आइए देखलियै अपना भैया के ठेका पर, केकरा ठेका पर बकला भुआ बदर खसन रे। ये कोई छै नहीं बड़का, हमरा हरदम सब दिन हमरा मजाक कोली, हमरा नहीं पसंद पड़े हरदम मजाक के मूड में हम नहीं रहै छियै। कखनो काल हम सीरियस रहै छी कि केकरा से पूछियै नहीं पूछियै, पक्का ओइ बजर खसुआ फेकना जोरे गेल होतै। ये हमरा घर वाला के ओए कन्या जनकपुर वाली येलो बौआ रामलाल। हाँ हाँ ये बुढ़िया एकदम लिस्ट फरमा देलकै या, एकरे गल रंगा ठरंगा में होते टाइम लागल हम बुझै छी। हे कथी कथी फरमा देने छै तऽ टाइम लगलै या? नहीं एला। नहीं एलै। हम कहलियै जाइ छियै मिठाई लए कऽ आयल हेतै मेला से रसभरी और खेबै। मिठाई दौड़ल एलियै। टुनकी में चलो नहीं जाय। भोरे गेल हे रामलाल तऽ अखनी धरि मेले पछा नहीं एला। नहीं नहीं आयल है हम नुका के। ओए काकी जुलुम भऽ गेलौ गे। की भेला गो? अरे बाप रे बाप, भैया के कोन सामान लबै ले। हाँ। बाजार गेलो भैया ठेस लग गेलै, गिर गेलै भैया के आवाजे नहि अबै छै। रामलाल का? हाँ। एगो बाबू गो कतऽ छै गो? भैया लोग के लिए की द भैया ने अबै छी भैया। एगो एहि मुल्का छी कहि देलकै। भैया, तोरा पता रामलाल छला, के टेंशन भेल। चलो भैया। हैया गो हैया देखी ना गो। अरे रामलाल, अरे की भेलो बाबू रे? एगो कतऽ बोली चलि गेलो गो? भैया तोरा वजह से भेलो। एगो तोरा टेंशन जगे। हमर सुगा ये कथी भगलिया सुगा कनी बोल दू ये। ओ बाप रे बाप। ओ भैया एगो बाबू एगो की भेलो गो? एगो केना भए गेलो तोर बोलिए चलि गेलो बोल नग दग रे रामलाल। ओ एगो बाबू एगो आवाजे चलि गेलो गो। ये भैया अहाँके बेटा के सलेंसरे फूटि गेलै। के निकलियै? एना सुना ना। ये हमर सुगा ये सलेंसर मा ये फूटि गेलै। अंदर तक फूटल। एगो एगो ऐ आब एकर कोनो उपाय करबी की? एगो और बोली जो बोलै छलै सो चलि गेलै गो। ये सुगा ये कनी एक बेर बोल के सुनाओ ये। ओ एगो बा एगो करम फूटि एगो एगो एना या तऽ यार में देखियो बजै छी की ना गो। एगो एको बेर बाजी बाबू एगो। ओ एगो बोलिए चलि गेलै। सब एहि बुढ़िया के करतूत से भेलै या। एगो। ई बुढ़िया ने हमरा बेटा के घर वाला के टेंशन देता काई। एगो। अपना बेटा के एते टेंशन दे बुढ़िया कि आइ हमर घर वाला के गला के सिलेंडर फूटि गेलै। हमरा कनिये मानिये कहना रहियै किलो के किलो कहि देलकै लिपस्टिक और टेंशन तऽ ओकरा ये दिमाग सुगा ये हमरा कुछो नहीं चाहिए, एक बेर बोल दू खाली ये। ओ ओ बा।